नुनगर, तेलगर आ मीठगर मैथिली वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू मैथिली ठहाका चैनलके आ संगे घंटीके निशान सेहो दबाउ। बड़े गंगा ए बड़े बीस ए सत बड़े ठाकुर के ओ जवाब महाराज कतऽ छल गते काल से आँय? ए रोदिया समय छौ खेत में छलियो कारनी भिनसा से बैठल बैठल एकदम से देखै छक लहा लोट भऽ गेल। बजा बजा ओकरा तुरंत ठीक कऽ देबो बजा के छै बुचना भाई आब अरे हे देख सुना के करबा हाँ बता बता ओ बा- की दिक्कत छौ से बता ओ बाबा जहिया से बियाह कऽ के लोलिए कनिया के जहिया से भूत बड़ खेला हे बाबा अहाँ के नाम सुनलिए तऽ अहाँ दरबार में एलिए अहीं किछु करियो हमरा कनिया के अरे हम किछु नहीं करबो जे करतो से बरेन ठाकुर करतो बैठ बैसियो ये बैठ। फारक संग एतो आ जोत कोरि के बराबर कर देतो बैठ जय हो बाबा वचन न खाली जा देखिया देखिया बंडुआ आस आस लगा के आयल छै ई। देखक देखक बाबा बहु बड बौएलै बड बौएलै हाँ देखक बड परेशान भेल छै बेचारा देखा कनी गहीर से ले एकरा आचरा में बांध दही ले बौ आ संगे संग ई खुलो एक हाथे नहीं लै छै एना के लै छै एना के हो खूट में ला बान्हा बांध दही बांध दही हाँ, बान्ह आ कल्याण हेतो 3 महीना के बाद तोरा अपने पता चलि जेतौ जेकर भूतो भागि गेलो आ एकरा सब कष्ट दूर भऽ जेतौ आ साथे साथ एकरा बाल बच्चा के सेहो आंग रहि जेतौ पलट के फेर गड़बड़ नहीं होय सेहो कहि दे अरे एहि चौपाड़ि में आइ तक कोई पलट के नहीं एलै जकरा एक बेर एक बेर जकरा देख देलिए ओहि नजर से ओकर कल्याण भैया टा गेलै सैह जय हो जय हो। बात खाली है तऽ गड़बड़ा जेतौ ल जो जो चलू पाछा में तकिया ले जाओ। जो जाओ आनंद भय ते एकदम आनंद विश्वास कऽ के जाओ प्रणाम कर लियो बाबा के प्रणाम कर लियो जो अरे गाँव में सुनलिए बाप रे बाप ई मंगरू ओझा के तऽ कहै छौ बड़ विश्वास छै एकरा पर सब अबै जाइ छै एना कर एक दिन एकरा चेक करे के चाही ये हमरा तऽ बुझाइए झूठे के भगत खेला है तू सही कहले है भाई ई सौंसे गाम के लोग के ये इकट्ठा कऽ ले है आ पाइयो झेड़ जाए है कनी मनी आ ई झूठे के ठग फुसियाही वाला धंधा केने हो से नहीं तऽ कर एक काम कर एकरा जांचऽ पड़तौ सही कहले है भाई जचबे केना से बात कर एक काम कर तू कनिया बनि जो आ हम कहबै एकरा धिया पुता नहि होइ छै आ तोरा तऽ कनिया धिया कनिया तऽ तू रवि मरद मरद हाँ तऽ धिया पुता हेबे नहि करतै एही मे एकर असली आ नकली के पहचान भऽ जेतै आ भाई अगर कहूँ शायद भऽ जे गेलै तब केना करबै रौ केना हेतै मरद के कहूँ धिया पुता भेलै य चल एकरा जँचै छियै ठीक कहले है चल साड़ी ताड़ी के व्यवस्था है साड़ी पहिर ले तू सारी व्यवस्था कतऽ से करबे से बता साड़ी हम नेने अबै छी असली ठीक। नकली के पहचान हेतै देखी तऽ दोस्त नीक लगै छियौ एकदम झकास लगै है चल एहन ना। नहि कि गड़बड़ा जाओ नहि गड़बड़ हेतै चल हाँ चल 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 चलल जाय जय हर ठाकुर के जवाब पड़े छै। कतऽ छलक बाबा कतऽ छलक अरे सेवक कतऽ छलियो भरि दिन खेत में छलियो खेते से हमर जीविका चलै छै अच्छा चल देखक पहिले के लह तोरा एहिठाम चौपाई बैसू पर बड दूर से बेचारा एलै है हाँ हाँ सेवक सब कते गोटे नाम पूछैत पूछैत कोई बता देलकै जे जा भगत जी हाँ बोल हमरा देखियो बियाह केला पूरा 3 महीना भऽ गेलै लेकिन अखन तक एकटा मूस के बच्चो नहि भेलै से कनि देखियो नहीं भेलो नहि हेतु केना हेतै से बतेबहक ने ई प्रभाव हमरा अक्षत में छै हेतु कनि देखऽ मन 3 महीना भेलो गहीर से 3 महीना बाद निश्चित रूप से हेतु हम तऽ 3 3 6 होइ छै बाबा 3 महीना पछिला जोर अच्छा ई भेल तब भेलै न कनि मन से देखक से देख लिअ अक्षत लिअ कनि दोहराइ नहि अरे एक बेर चौपाई में जे आबि गेलै ओकरा दोबारा आबै के कोनो आवश्यकता नहीं ठीक छै आब जाइ छियै तऽ एकदम जो आ सुन हँ जब फलित हेतौ हँ एक जोड़ा मुर्गा एक जोड़ा पड़वा अच्छा अच्छा एही ठाम आबि कऽ बलि दिअ पड़तौ एही ठाम दिअ पड़तै हाँ बलि एही चौपाड़ि में अच्छा ई अच्छा नहि जे कतौ चढ़ा दिअ अच्छा अच्छा ठीक छै जो ठीक छै चलू जा दोस्त दोस्त रौ हाँ हाँ की बात छै दोस्त की हाल समाचार छौ रौ दोस्त तू तऽ कहै छियै की हाल समाचार छौ जहिया से ई भगता लग गेलियौ अछत खेलियौ रौ भाई हमरा तऽ दिन दिन पेट बढ़ले जाइ छौ तो ने किया रौ पेट चिकनायल बुझाइ छौ अरे देखही ने आब हमरा की हेतौ नहि हेतौ हम पहिले कहैत रहियौ दोस्त कि नहि झूठे के ड्रामा नहि कर हमरा कहूँ सैत भऽ जाय तऽ गड़बड़ा जाय तऽ सएह देखी हमर पेट बढ़ल जाइया मोनो तोनो ओकियाइ छौ कहियो काल के भऽ जाइया केहन दुनू के मन मन ओकिया लगैया आब करब की दोष हम आब तऽ बुझाइया तोरा ठीके धिया पुता हेतौ रौ हेतै तऽ भऽ तऽ जेतै हेतै केना रौ आब हेतै केना हमरा से बात कर न तू हमहूँ तऽ सएह सोचै छियौ तोरा हेतौ केम्हर दऽ कऽ तोरा कहैत रहियौ दोस्त हम नहि जेबौ तैयो तू कहला नहि ने चल चल आब तऽ हम बड़का आफत में पड़ि गेलहुँ हमरा तऽ बुझाइया भगता असली है चल वएह भगता लग कहे है तऽ ठीक कऽ देतौ कऽ देते पार्टनर ठीक रह हाँ माफी ताफी मांगि ली है चल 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 पार्टनर चल जल्दी चल अच्छा ठीक एहन छै समय चल के चल छोड़ जल्दी भाग जल्दी भाग। हो बाबा हो गोर लगै छी हो हो गोर लगै छी हो दहिया तऽ तू देलक हमरा या छत देखो न हो फुलले जाइ छ हो की कऽ देला हो ए बाबा आय तऽ तू औरत बनि के आयल छले हमरा जचै लए हाँ हो बाबा हमरा शक्ति के परखै लए हाँ हो हैं? हो तू ही कुछ उपाय कराओ बाबा उपाय हो हो तू जे केले से पेले हो बड़ दर्द कोनो करै उपाय छै नहीं छो कर हो बाबा बड़ दर्द करै छै हो हैं? हाँ हो तोरा हिम्मत केना भेलो जे तू हमरा जचे ले ले बता तोरा बुझेला झूठे छै ई सब हो हम सब कहलिए झूठे है हम जते ला आयल छलै। हो बाबा दांत कटे छोड़ा पेट में हो हो बाबा रे हो दांत कटे हो अभागा ई बच्चा नहीं छियो आय जहिना तू झूठ हमरा संगे बजले जहिना हाँ। तू हमरा जांच अयले हाँ। तहिना हम तोरा पानि दूर दूर दऽ देने छलियो हो बाबा यही सब किया दऽ देलहो एहि दुआरे कि हाँ। तोरा ज्ञान हो हाँ जे देवता पितर हाँ ओझा धैम हाँ गलत नहीं होइ छै नहि होइ छै ने आइ के बाद ककरो जाकऽ नहि ठकिए ककरो जाकऽ नहि जचिए भरोसा सबसँ पैघ चीज छियै अगर विश्वास महाराज। हेतौ तऽ देवी देवता छै नहि विश्वास छौ तऽ कोई नहि छै ओ लेकिन महाराज। ककरो शक्ति के नहि पजबै हे। महाराज एकरा 4 दिन से उल्टियो होइ छै की सब कहियै? ठीक भऽ जेतौ। हम हमरा जल्दी करब। बुझाइया होय वाला है। किछु नहि हेतौ, ई तऽ हमर देल बीमारी छियौ। हम बाबा हो हेबो करते तऽ कई में है हेते हो। किछु नहि हेतौ, ई पैंदुदुर छियौ तोहर। हम तऽ कहै छी दोसर चीज है हो। जहिना तू एला हमरा ठकेला, हम तखन के बुझि गेलियौ आँय जे तू छल करै सब छह, धन बाइसे पसेरी। एकर परिणाम तोरा भोगऽ पड़तौ। आँय, तू बुझै छलह पहिले से? हम बुझै छलियौ। कल्याण कऽ दह बाबा, आब की करबै? देखा, देखा, गलती देखा। भेलै, माफ लेकिन कर। आइ के बाद हाँ बाबा, कोनो भगत, कोनो ओझा, कोनो धाम, कोनो देवी देवता पर अविश्वास नहीं रखिए। ठीक है बाबा, अब जल्दी कर देना हो। बुझा गेलै, देखा देखा कनि। इच्छे फल मदद भेटै करे छै। हे एकरा। अब जल्दी करन बाबा हो। केना ना निकलते बाबा हो। बाप रे। खा लिए हो पूरे? एकदम चिबा के खा ले पूरा हो। बुझ ले कि यह तोहर जड़ी छियौ जे तोहर सब चीज ठीक हो जेतौ। पूरे खा लियो? हाँ, खा ले। अरे पूरे नहीं तऽ आधा खा ले ले खा। पूरा खा लेबी तऽ पूरा छूट जेतौ। राहत बुझाइ छौ की? कुछ बुझाइ छ? हाँ हो बाबा, देखला। बस तनी कनी धीरे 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 ई तोहर बीमारी समाप्त हो जेतौ। आँय, भऽ जेतै बोल पूरे? जय गंगा। जय गंगा। जय विष्णु। जय विष्णु। जय जगदीश। जय जगदीश। जतेक लोक छै, जते लोक छै, सब तक है, सब तक है हमरे दिस। हमरे दिस, हमरे दिस, हमरे दिस। बोले गंगा। बोले गंगा। चलू पार्टनर, आब भऽ गेलै। नहि नहि, बाबा कहथिन ने जाइला तब ने जथिन। हाँ हाँ, जइया जो गोर लगै छै हो बाबा। हाँ, आइ ठीक सब कर देलहुँ हम तऽ, सीख गड़बड़ा ले। गेल छलियै हो। ककरो नहि ठकी छै पटार। चल दोस्त चल, तोरा बात में आबि के हमरा चलो फंसि गेल छलियै। चल, चल चल चल, चल, भाग चल, जल्दी भाग। धन्यवाद दर्शक वृंद। हमर ई कॉमेडी यदि नीक लागल हुए तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू आ संगे संग बेल के बजेनाइ नहि भूलब, घंटी के अवश्य दबायब। साथे अविश्वास देवी देवता पर कखनो नहि करब। देवी देवता सर्वमान्य छै।